दीप और स्वागत करै छी अपन यूट्यूब चैनल पर। और आइके दिन बहुत सुंदर सन गीत लऽ कऽ आबि गेल छी, जेकि भोजपुरी गीत लव स्टोरी गीत लऽ कऽ आबि गेल छी। बहुत बढ़िआँ मैटर अछि, जेकि अहाँ सबके भाइ लोग बहुत कमेंट करै छल कि इंदल जी भोजपुरी गीत लऽ कऽ आउ, और अहाँ सबके फरमाइश से गीत लऽ कऽ आबि गेल, जेकि भोजपुरी गीत अछि, बहुत बढ़िआँ गीत अछि, लव स्टोरीमे गीत अछि। और एनाहिते छोट भाइके अहाँ सब आशीर्वाद दैत रहियौ और सपोर्ट करैत रहियौ, और हम अहाँके सपोर्ट करिते आबि रहल छी। तऽ चलू आइके मैटर बहुत बढ़िआँ अछि। कुछ कहानी बता दै छी जे कहानी गाना कई प्रकार छै। जेनाकि नया नैहरके मतलब गौना कराके अपना घरे आनै छै और ओकरा लऽ जाइ छै, की कहै छै, अपना घरमे आनिकऽ ओकर जे पति होइ छै जे विदेश चलि जाइ छै। ओहि आधारपर हम गाना अपना हाथसँ सजौली और आइके दिन हम अहाँ सबके बीच प्रस्तुत करै छी। बहुत बढ़िआँ गीत अछि, जेकि एहि प्रकार छै मैटर। गबना कर के सैया घड़ी ले अइले, आ हमरा के छोड़ के विदेशी चल गइले। ये दो बार है। गबना कर के सैया घड़ी ले अइले, आ हमरा के छोड़ के विदेशी चल गइले। आ फोन करे नाही हमरो भतार, ऐसे निमन बाटे नैहर के यार। सखी करे रोज हमरा से प्यार, ऐसे निमन बाटे नैहर के यार। आ सखी करे रोज हमरा से प्यार। जरूर हमरा पूरा आशा अछि, उम्मीद अछि कि गीत अहाँ सबके बढ़िआँ लागल हैत, और अहाँ सब लाइक केने हेबै और सब्सक्राइब केने हेबै और साथमे कमेंट भी केने हेबै। बहुत बढ़िआँ गीत अछि। अगर अहाँ अगर नया छियै चैनल पर तऽ जाकऽ प्रोफाइल चेक करू। बहुत बढ़िआँ गीत देने छी, जेकि देवी जीके गीत अभी चलि रहल छै, ओ गीत हम देने छी, जाकऽ प्रोफाइल चेक करू। और बढ़िआँ बढ़िआँ नया नया गीत हम देने छी, जाकऽ प्रोफाइल चेक करू और फटाफट कॉन्टैक्ट करू और गाना लिअ, फटाफट गाउ और नाम कमाउ बिंदास। अहाँ सब फुल वीडियो देखै छी, दिलसँ धन्यवाद। ऑल फ्रेंड, लव यू।